भौजी। हाँ बौआ। आइ हम बड़ टेंशन में छी। किया? हमरा तऽ ओनाहितो रोज रोज टेंशन होइते रहै है, बुझलियै? आइए सुनने छलियै कि लड़की वाला अहाँके देखा आयल छल। और कैला हमरा टेंशन दै छी? वएह तऽ टेंशन यऽ। खुशी से पिए छियै? खुशी नहि, एकरा कहल जाय गम, गम। गम? गम में। यार, तऽ अहाँके खुश हुअ के चाही, लड़की वाला देखा आयल, शादी फाइनल भऽ गेल होत ना? की फाइनल होतै? हमर बाप फाइनल करे दे तब ना। की भेलै? जै बेर आबे भौजी, कहत हमरा बेटा के 3 लाख रुपया चाही, एगो गाड़ी चाही, 3 भरि सोना चाही। सुनिए के भागि जाए। आ हमरा भौजी सच पूछू दिल से तऽ हमरा कुछो नहीं चाही, हमरा खाली एगो बहू चाही। ये बौआ, पाइ कौड़ी तऽ खर्चा भरे, कागज के रुपया की छै? ई बात हमरा बाप के न सोचे के चाही। पहिले ई दुनिया में मनुख हलै, इंसान हलै, तब पहिले ने कागज के जाति रुपया रहियै। पहचान भेलै की? जैसे दाल रोटी सब्जी चाहे जे भी। हाँ, अहूँ के दै छी भौजी। देखियौ, हमरा तऽ अहाँ आदत धरेने जाइ छी। ए, अहाँ अहाँके गम के साथे साथे हमरो बुझाइए, जेना कमे भऽ गेल तेना हम पीने जाइ छी, लेकिन आदत भऽ जेतै बौआ, हम की करबै ये? देखियौ भौजी, हमरा लगे है कि हम एनाहिते कुमारे मरि जेबै। बा, एना किया सोचै छी अहाँ? एना हमरा से छोट छोट के कते के बियाह भऽ गेलै। एहि खाली पैसा के कारण, दहेज के कारण। हमर बाप जे है कहे, कोई बात नहीं, एक आएगा एक जाएगा। पाइ खर्चा भऽ जेतै, लेकिन मनुख नीक नहि भेटतै तऽ जिंदगी भर झेलऽ पड़ै छै ने। की ई अहाँके बाबूके सोचऽके चाही। अहाँ बियाह करऽ चाहै छी? हाँ भौजी। आँय? हाँ। बियाह करऽ चाहै छी ने? हाँ। पाइ कौड़ी नहि लेबै? एगो रुपया नहीं, वहाँ खाली लड़की चाहिए। केहनो एना चलतै। कहू ने कि जे खुशी से होतै से हमरा दऽ। हाँ हाँ। कखनो कखनो की होइ छै कि अहाँ लड़की वाला के कहि दियौ कि अहाँके जे खुशी होइ से हमरा दऽ देब, ओकर दिल जे गदगद भऽ जाइ छै बौआ, तऽ ओ सोचै छै की हम दी हम अपना दामादके जे खुश रहे। अहाँके मांगऽ से बेसी ओ दऽ देत। आ एना कऽ के जे मंगबै कि हमरा एतबा चाही तऽ चाही, तऽ ओकरा चीर भऽ जाइ छै, तऽ खेती तऽ बियाह होतै। वएह कारण अभी तक हम छी, वएह कारण। एगो हमर मामा खोजि के अनलकै छै। हमर बाबू कहलकै नहि, ई लड़की से तऽ हम अपना बेटा के नहीं करब। देखियौ। आ भौजी सच पूछू, दिमाग लागल है लड़की में। हमरा बड पसंद छल। लड़की बड पसंद जब रहै। पसंद रहे तऽ अहाँ जीवन ओकरे साथे जीतिए ना। हमर बाप जी जे तब न उ कहे कि एते रुपया लेबे टा करब। की रखल है रुपया में, जेना गिनते रुपया 3 लाख, ओहिसे नीचा उतरबे नहीं करे। आ हमर कहना में एगो कोनो रुपया। लड़की वाला के 3 लाख रुपया होते बौआ तहन दे वएह देतै ने। की? आ नहि होते तऽ ओकर बेटी कुमारे रहि जेतै। कतौ न कतौ तऽ शादी करबे करतै, लेकिन अहाँके तऽ पसंद मरि जायत। देखियौ, कम में पिए छी बेचारा। हाँ? भौजी, गम हम तऽ बुझियौ रोज के रोज टेंशने में रहै छी। हम ई दोसरे बेर लै छी, अहाँ तीन बेर चारि बेर लऽ लेलियै। दूरा पर सुतै छी। हमरा नहि शौक है कि बहु रहित घर में सुतती। भौजी, अहाँके बहिन तऽ नहि है? बहिन नहि है? हमर? हाँ। रे, बहिन नहि छै तऽ गाँव छै ने। कोनो जोगाड़ लगा न, सुनू ने। कहिए देली खोलि के कि हमर बाप नहि होइ देतै। आब अहें सबसे आस है, अहें सब कोनो जोगाड़। आइ नहि लेब तऽ हम काल खन करा देब। तऽ तखन से हम कथी बजै छी? मतलब हम ज्यादा प्रिय नशा अहाँके चलि गेल ये। हम तऽ कहै छी एगो चरन्नी नहि लेबै। ना। नहि लेबै। आ फेर जे ओकरा लऽ के घरमे जेबै तऽ अहाँके मोच वाला बात रहऽ देतै ओकरा? देख से लेबै। डर छै ने। अरे बाप के देख लेबै हम। देख लेबै ने। देख लेबै, ओकरा निकालि देबै घर से हम। बुझू कि अहाँके बियाह भऽ गेल। हम पाइ नहि लेबै तऽ लड़की के कमी नहि छै, आ जँ पाइ मंगबै तऽ लड़की के गोदाम में ताला। बियाहे करे दुआरे हम बाप लग चुप रहै छियै। आ बियाह जे भऽ जेतै, चुई शब्द नहि बजे देबै हम। अरे, अहाँके बाबू के सोचे के चाही कि अब मरऽ के दिन में 2 साल 4 साल में मरि जाए आँय, तऽ अहाँके कहत कि बौआ रे, तोरा जे मन भबै छौ तऽ लड़की से शादी कर ले, खाली कही हमर देह दशा करतै, हमर गोस्तर करतै कि जतबा दिन हम जिंदा रहब। से नहि नहि, ओ बुढ़ा काम करेतै 8 घंटा। बुढ़बा नहि। आ पाइ देतै। भैया, भैया, बड़ टेंशन में हम छी। बैसू ने। ए, ई कनुआ बौआ आइ बहुत टेंशन में छथिन। कुत्ता भी नहीं नहीं काटले छी, लेकिन बहुत टेंशन में छथिन। अरे, ई सब कथी छै रौ? ई शरबत छी, शरबत की बौआ। कहिया आइ हमर घर तक आयल छला, घुरि के चलि गेला। फेर आइ हमर रिश्ता टूटि गेला। वएह भुलावे ला कनी मारि लै छियै। के भैया का दे दियो, भैया का टेंशन। भैया बेटा। ई की कर रहल छी अहाँ? बुझ खाइ छी। बुझ। ई सब कहिया से चलै छै? आ? ई सब कहिया से चलि रहल अछि? ई ए लाज नहि होइया अहाँके? मतलब सबटा घोरि कऽ पी गेलियै? आँय, मौगी कतौ दारू पीलकै ये? आँय भैया। हाँ रे। ए, चुप, चुप। हम ही प्यार से सब। जियै। भाजी हम चले छी, लगे है गड़बड़ भऽ गेलै, ध्यान रखा हमरा पर देखबै। सुनू। हम्म। एते बेस हमर घर छै, हमर साँके घर छै, अहाँके चलि जायब हमरा। हाँ हाँ, से के घर छौ तऽ जे मन हेतौ से करबे तू। हम नहि जाइ छी, जेना हमरा नहि हेतौ अहाँके। हमर साँको राजी हो जे बुझाइया। ए, उठ, है, हम अपने जाइ छी, है। जा। उठ ना, उठ, उठ। चले ना, हम जाइ छी। अरे, तोरा आर के तोरा- होना चाही कि छोटका है, एकरा बियाह तियाह करा दिए। तोरा कम छौ तऽ तू आबि कऽ हमरा घर बर्बाद करबे? आँय, घर है, मारा ही केला छ। नहीं मारो। घर हम बर्बाद कहाँ के लिए हन बुझा? देओ ना। आबाद के लिए। आबाद के लिए। आबाद के लिए। निकल एहिठाम से। भजे। हाँ। बाय। निकल एहिठाम से। बाय। माया लगे पैसा पर बहुत। आइए, ये वो तऽ बुझलियै जे ओ गाँव में छै। आँय, बेचारा के शादी नहीं नहीं की कर जाए, शादी नहीं होइ छै बेचारा के, एकटा मौगी नहि भेल छै। हम भौजाई दियाद के रहिए की के लिए, हम बच्चा भाई रहिए की की के लिए, जब ओकरा एकटा मौगी नहि भेटलै तऽ बेचारा दुख बटे छलैए, एतऽ दुख बटे छलैए। ये हँ। ये वो गाँव में छै, ओहिठाम आबि कऽ अपने गाँव के तऽ आओर बढ़ा देलकै। हाँ, ओकर बियाह भऽ जेतै, एकटा मौगी से रहतै दियादमे, हमर दियाद नहि छै रहतै, हम केस बांधे सिन्दूर कर देती हमरा। हाँ, कते नीक लगतै। हाँ, अपन दियाद में होते नहीं पकड़ते। बियाह के बियाह नहि होइ छै, ओकर बाप झोरा लेने ठाढ़ भेल छै कि हमरा पाइ छै, पाइ छै, पाइ छै, पाइ कोनो चीज छै? अहाँ तऽ 300 तू नहि बाजि रहल छै। हाँ, ई दारू बजबा रहल छौ तोरा बौआ, बुझली ना? एना हम बोलबाक छी? ना। एना हम नहीं नहीं, तू तऽ बड़का अफसर छै, तोरा तऽ अभियो आबिते ना। साड़ी नहि पहिरै छी कि साड़ी नहि पहिरै छी? कथी नहि बाप रे पहिरै छी? बाप। कथी नहि पहिरै छी? उघारि दे। ब्लाउज नहि पहिरै छी? हे भगवान। हाँ, कथी नहि पहिरै छी? उघारि दे, उघारि दे ना। हाँ, चल जाओ बाहर में, नंगटे नच है। लोग देखते तऽ कहते ना कि घंटी के घरवाली जे छै नंगटे नचै छै। सुन। बाप रे बाप। बात है छै, ओ बोतलमे कथी ने कथी लगै छै, बहुत पता कहलुआ से पेड़ाके बाद धान नीक लिखा मोन लगै छै। हमरा पेड़े छी तऽ हमरा बर्तनो मारलाके मन नहि करै छै। देखलहुँ छओ से पाँच। जहर नहि भेटै छौ कतौ? जहर बुझै छी ने, मूस मारऽ वाला? हाँ। हम ककरो हाँ, सुन ना। हम ककरो पैक थोड़ी करे ढेर करे कि हम नहीं, सुन ना, सुन ना। हाँ। दारू में जे छै हाँ। मूस के दवाई दऽ के जे पीबही ना हाँ। तऽ बड नशा चढ़तौ। हाँ। हाँ, एक पी ले। हम के सोचै छी कि ई जो सब दिन के अहाँ मुसके दवाई आनती, हम जानो में मिला देती आ दुनू साँप पी के संगे संगे मौज कर के कते नीक लागत, कते नीक। मैं तेरी तू मेरा दुनिया से क्या